अखन 200 250 ग्राम वाला छोड़ा सब एकटा आओर नवका सिस्टम सिखलकैए जे गाजा पी लेत कसि कऽ, सिगरेट फूकत, दारू देत ढारि कऽ, भेटलै तऽ पोलोथीन फाइटर तारी सब धऽ दै छै आ नाम बदनाम करत महादेवके। हर हर महादेव जय महाकाल आ धऽ कऽ ढकोसि लेलक। बौआ किया एना महादेव पर लागि गेल छहक तू सब? हैं, महादेव तऽ विष पीने रहथिन दुनियाके बचबै लए, तू फेनाइले पी ले कनी, हैं, तहन ने बुझबो भक्त छै। देखी एक दिन पी कऽ चलि जाइत रहबै सीधा, बुझलही? कहि दै छियौ, महादेव अगर कोनो दिन बौखला गेलखुन, त्रिशूल घुसेथुन मुँहमे आ एना कऽ घुमा कऽ मैगी जेना अतरी बाहर कऽ देथुन। बड़ा जे जय महाकाल हर हर महादेव कऽ कऽ जे ढकोसि जाइ छी नशा, हैं रे गदहा सब, दिमाग नहि छौ रति। महादेव देवोके देव महादेव छथिन, सब पूजा करै छै, भगवानोमे हुनका सबसँ ऊपर मानल गेल छै, आ तू सब गाजा चिलम सोटि कऽ हुनकासँ हुनकर प्रसाद छनि वाह परतर करऽ लगैए। कुकुर बिलाड़ि सब कहींके नहि सुधरैवला छी रे। हैं, जतऽ देखू चौक चौराहा सबठाम जय महाकाल, गाड़ी पर मोटरसाइकिल पर जैते हर हर महादेव जय महाकाल। ठीक छै, भक्ति करू, लेकिन ई गाजा चिलम की छै? सोटलहुँ एकदम भरि भरि दिन आ भरि भरि राति, ओहि चक्करमे मरि जाइ छै, एहने लीक लीक भऽ जाइ छै सुखा कऽ बिमरिया रोगिया सब। कहीं कहि दै छियौ, महादेव जो बौखला गेलखुन तऽ ऊपरेसँ त्रिशूल मारि देथुन मुँहमे।